समस्त मिथिलावासी, मैथिली भाषी और भाषा संस्कृतिसँ प्रेम रखनिहार सबके हार्दिक अभिनंदन करैत एकटा खुशखबरी सुनबै छी। खुशखबरी जे काठमांडू विश्वविद्यालय अपने आप में नेपाल में एकटा बहुप्रतिष्ठित विश्वविद्यालय छै अपन गुणवत्ता के लऽ कऽ, से पहिल बेर बहुभाषिक शिक्षा अंतर्गत मैथिली में पोस्ट ग्रेजुएट डिप्लोमा शुरू कऽ रहल अछि। ई हमरा लगैए मैथिली भाषी सबके लेल बहुत गौरवके बात छै, खुशीके बात छै। काठमाडौँ यूनिभर्सिटी वास्तवमा कुनै चिजमा विशेषज्ञ बनाउने यस्तो महत्त्वपूर्ण स्थल हो कि जहाँबाट निस्किएपछि मान्छे वा छात्र विद्यार्थी कम्प्लिटली त्यो विश्व बजारमा जहाँ पनि बिक्ने खप्ने पाराले निस्किने गरेको छ र यस्तो ठाउँमा हाम्रो भाषा मैथिली समाविष्ट भएको छ। मलाई लाग्छ यो अवसरको चाहिँ नि हामीले लाभ लिन सक्नुपर्छ। यो 2 सेमेस्टरको कोर्स मैथिलीमा विशुद्ध शिक्षक उत्पादन गर्ने, एउटा विशेषज्ञ तयार पार्ने र मैथिली भाषा संस्कृति यसका यावत अवयवहरूका साथै यसको ज्ञान परम्परामा पस्ने र निपुण हुने एउटा सुन्दर माध्यम हो। एहि माध्यमके हमसब सदुपयोग करी। आउ एहि यात्रामे संग होई सहयात्री बनी। बहुत बहुत स्वागत अछि। Welcome to the School of Education at Kathmandu University, a hub of academic excellence and innovation.